हमरा जे कहला हीरोनी त भाई के खा लेब से कह दे चल जो तब से। के माय गे, ओना केना बजै छियै? हमरा केन के कहला भग लगे तोरे बहिन भगतो मैं भगतो। हे मुंह अपने सम्हारि भाग जइहा कहियो। के माय गे, ओकरा से तऽ बजनाइए बेकार। कथी बजने के? जो ना तो से पानी पानी ले- ले नहीं देख छियै। हे पानी लेने आओ ना, हाँ, तो खाना जाओ ना। बनबै छी। हटो तऽ हटो। तब मेकअप कर छे तब अबे पानी भरू ना, पानी भरू ना। ओ महारानी के अलगे तेवर। तोहर बाप बाप रे। के हम जान छे से पानी आनि दिया बोलता। हमरा तऽ चनरी चलि आयल। केना बजै छी बे? ये केना बच्चा, जा ना तो से। जाइ छी, अहाँ से बजै के हमरा कोनो शौक हाँ, जाओ, नहीं। जाओ, जाओ, जाओ। तो हाँ, जाओ। हैं, लेकिन हमरा पूरा शंका है बच्चा, कि अहाँ नाम तऽ घिनेबे घिनेबे। ना तो तोहर बहिन बाप के पगड़ी गिरे तो। हे मुंह समारो, हम कह देलियै। तू तो आग तक कुछ सुनै नहीं छे। हां तो पढ़ल ए, लिखल कथी के हल्ला है? नहि अथी है। जखने कि भोर भेल तऽ दुनू एक बेर भेड़ा महिष जकाँ की हम भेल? कहै छियै आइ घर में संस्कार नाम के चीज है कि नहीं है? कथी भेलै की भेलै? कहिए ना भैया, ये एले घर से हम कनिक सामान से मेकअप करल ले कि एले घर से कथी का उड़ेर देबे ना फला दस रंग के बात कह लगल अच्छा, हमरा। चुप चुप, दिमाग नहीं है कोरती। ई बात नहीं है, ई कथी कह के? आय वो कथी कल को धिया पुता कोनो गलत बात बाजि देके हमरा कह चाही ना। धिया पुता गाली दिया लगले हमरा। काम करू तऽ हाथ उनटा देब से कहि दै छी। हमर बातो नहीं सुनै छै। अहाँ के बात नहीं सुनबै, एकरा जे हाथ देखा कनै छै बच्चा। बैठ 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 बैठ, कोनो बात नोर नोर बैठ। बहे नोर। देखा ना भैया, एतेटा डोल में कम ना पानी लावे ना, हम लोग एतेटा डोल में उठते पानी है। आय तोरा देह में घून लागल हौ, उठा जो। मारते मारते अखने हम जो जल्दी से नंदोइया डा होइए, एकरा ननद के देखा ने चाहिए। तो चिंता नहीं कर बुआ, कुछ नहीं होते, वही ना बाजि देलकै। भाई कटने का हमरा आर काम और होइला कहाँ के। रुक ना, हम तोरा देखबै छियो आइए। फोन है। हेलो, हाँ भाई, कही ना, केना हाल खबर? ए हमर ठीक है, तू कही अपन माय के केना हौ? हाँ, एकटा भेस्ट पठा देने छलियो तोरा लगैले, केहन लागलो? ए नीक हौ, हमरो नीक लागल छलै ताहि दुआरे पठा देलियै। हाँ हाँ, सब ठीक, हमरा सब ठीक। ये भौजी। आय। खा जा दू ना। जाओ ना, अपने कारण कनी बात करै छी। होते करू। जाओ ना, हे ऊपर में है दाल, ऊपर में। होते। हाँ, मछली आधा के अथी चढ़ जाए। हाँ कही ना। हाँ, ओहि फोटो में बड़ा खराब मुँह आयल छलै तोर जीजा के। हाँ, अरुण बानरे सन लगै छै। ए हंस हंस के बात कर छ दोसर मर्दबा छोरा से। रुक, तोरा नतीजा हम देखबै छियो। हाँ, हमरा तऽ नीक आयल छलो, तो तोरे जीजा के खराब आयल छलो, कुत्ता नहीं तऽ मुँह है झाझुर कुत्ता नहीं। हाँ हाँ, ओहि शर्ट में तो तोहर जीजा एकदम मोटका भैंसी जकाँ लगै हो, मुँह तेहने हो कारी में कारी। ई अभी कहै छै, पहिले जकाँ थोड़े है। पहिले तऽ अपना दुनू कते गाँवमे घूमै छलियै, हवाई मिठाई खाइ छलियै, आब थोड़े ओहन दिन रहि गेल है। हाँ। रुक, तोरा हम हवाई मिठाई भौ। खिबै छियो। ए बौ। पछबा हवा के जोर बहै छै, एहि महीना के ठोर फटै छै, हमरा कने बताबू ने सुनू ये बड़की भौजी, कोनो जोगार लगाबू। आ, की भेलो? सुन एगो बात। कथी भेलो? हाथ कटा गेलो? भौ नहीं नहीं, भौजी कोन छोरा मर्दबा से बतियाइ छलो तुम सुनहो न, देख ना वीडियो। वीडियो तनी साफ देखेबे ने करे। अतः रौदा इधर नहीं देखो, ठंडा में चलो देखा दे। चल त। हैया देखो। हवाई मिठाई खाइए, बुझि गेलियै ई कते ई हवाई मिठाई खैने है। ओहि दिना हमरा बात कहल। तो धर, तो धर एकरा, आइ हम बुझि गेलियै एकर रासलीला की की चलै है से। चलो। जा कऽ बढ़िया से ने मूस के मुड़ी जकाँ थुरि देली तऽ फेर हमर नाम नहि। चल आगे है। कथी तोरा मन हैं? ककरा से बतियाइ छै? ककरा से तो बतियाइत रहै छै हैं? हैं? आब तोरा हम नहि निमन लगै छियै तो हवा मिठाई तो कतऽ खाइ छै? हवा मिठाई कतऽ खाइ छै तो? हाँ, कतऽ खाइ छै, कतऽ? जे हम पकड़ कऽ हम सीधा धौना हम तोड़ि देबा हैं। भौजी कुर्सी पर बैठ के हाँ। रहैत खाइ छलै। कुर्सी पर बैठ कऽ हवा मिठाई खाइ छलै ककरा जरे? के ना। अरे भगवान, उ तऽ हमर भाई जरे बतियाइ छै। तऽ भाई जरे के जाइ छै घूमऽ लए आँय? चारि गाँव पाँच गाँव घूमै छी, बलू हवा मिठाई खाइ छी गेल अबर सटकी छोट के मौगी। बात कहली हम, छोट में अपना सब ई करै छली ई करै छली से बतियाइ। हो बा हो बा, ई तऽ नहीं नेटा से बिगड़ल है। भाई जरे। कैला मारे छ? तो चुप ले, चुप ले, घर में रहै छै तो की ई खबर दैते ना ई देखलकै धन्यवाद दै छियै एकरा हम। धन्यवाद ई छोड़ त अपने एक नंबर के नमटिनिया तऽ ओकरा कह ओकरा कहबी तऽ सार हम चीर देबो। अरे तो एहिना निगरानी में रह। ए निगरानी में तोरा कुछो करतो तू हमरा। निगरानी में ओ जना त तोरा आते हमरो न पिटाई खियो ने रे कह छोड़ जरा बात करे है। तऽ तू नहि करही। हम बात का करी तब ने बात बात करी तब ने पिटाई खिलो रे। हाँ अखनी ई सब बंद कर अखनी एकरा पर ध्यान नहीं देबा के। हे उ करे छल अपना भाई जरे बात त तू देखली रे। नहीं देखली हम खाइ ला मंगला गेल छली कि नहीं गे। सर तो हम ओकरे पक्ष में छे। सर कोन हम चीर देबो। ए, हम एकटा बात कहि दै छी, हमरा मारे के तऽ मारू, हमर देवर के नहि मारू। सुआती छड़ा के ओहि दिन दुइये एड़ देलिए तऽ छोड़ी के छोड़ देलकै। चक्कर चले हो है चक्कर चले हो। भैया क्या सोचे छी पागल मरि जाएब हम पागल भऽ गेल छी। तोरा पागल खाना में जाय पड़ता। तोरा तो पागल खाना में बने ही छोरा जे तोही टचे लाडली तोही ध्यान दही एकरा दुनू पर कुछो जाय एकरो सबके वीडियो बना के हमरा दी। हां देव जान है पागल छी हां। कथि कहलिया? हां फसबै छी केला हमरा। फसाब नहीं तो अभी तो इतनी पिटाई लागल है इतनू पर सुधर जानो तक बाद में बहुते भारी पड़े वाला है। हाँ, ई क्या किलो के से हमरा भारी पड़तै? जना बुझाए घर के महराइन है ई है। ई हिटलर है, एकरा नाम चंडाल नहीं होबे पड़ले, हेमंती नहीं। कथी करियै केना हमरा ई पिटाई खिया देलकै? न नहीं त न ई त सौतीन सौतीनो से बेसी पखड़ के लड़ै हमरा। उ तो छोटे से ओहने ओकरा छोड़ दो। तो छोटे से हमरा पर लागल है। मतलब हमरा की पता हम जाइ छी। कुछो तो करऽ पड़तै, किछु नहीं करबै तऽ ई हमरा पर वास्तव में कहलकै भारी पड़तै, किछु तऽ करही पड़तै। दमकलो खराब भऽ गेल है खेत पटबै के है। ए कतऽ गेलियै? एने आउ ना। हाँ ए, सौंसे दुनिया के नींद जेना एकरे लागल रहे। काम तऽ कोनो है नहीं। कथी भेल? कथी भेल? उ छोरा कतऽ गेल रूपचंदमा? आइ कानी गेलै घरे होते। कथी भेल? तऽ घरे होते तऽ हल्ला करियौ ने दमकल लऽ कऽ खेत जाइके। ए रूपचंदमा खराब भऽ गेलै ना ना बजबै हो बाउ। हम आइ रे हम बाउ सुन ई अथी उठा ले बुझलियै आ जो कोनो बढ़िया मिस्त्री से एकरा ठीक करा के लाग गहूम पटबै के है पूरा खेत सुखा गेलै। हे गहूम पटवा के आ मरुआ पटवा के हमरा बुते नहीं होता। आइ तऽ नहीं होता। नहीं के मैं तऽ तोरा बुते कथी होतौ? कथी होतौ? हम जाइ छियै आब अपना दुनिया में। बोरे बोर कतऽ चलि गेला? गे मैं तू नहीं बुझै छी सब दिन तोहर बेटा हीरो हो अखिन तो हीरो जतो तखिन तो हीरो कतो रहतो तैयो हीरो। तऽ मैं हम जाइ छियौ। जाइ छा? हाँ। ई, जो चुपचाप ठीक करा के लाग दमकल। ई मैं हमरा बुते कहाँ होतो ठीक कराबल? केना नहीं होतै कि सिखबी त न होतै जो बाप संग जो। मैं वो ना सीख के नहीं बाकी आ ई नहीं सिखबो हम। उमर कथी सिखे के उमर कथी सिखे के? देखी मैं जवान बेटा पर हाथ लगबै छै ठीक नहीं होई हो। रे तमीज नहीं किनको हाय मत ऐसे मुंह लगोता। हां तमीज के बात नहीं करब बाऊ। निकम्मा नहीं त आ कह दै छियै बाऊ तू हमरा देह में नहीं भीड़ नहीं तो हमरो हाथ उठे देरी नहीं लगता। कह दै छियै। हट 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 सब के एकरे गलती है। हम कथी केली? कथी केलिए? एहने निकम्मा के जन्म लेनाइ जरूरी छलै। ए भगवान हमरा किताइए निकम्मा निकलतै। ए खाइ गेल हिया उठके चल ना घड़ी कते बड़ी बड़का बड़का उपवान खेबी घरे लऽ के आयल छौ चलबे नहि करै छी। चल न घरे आइ कतौ देबे नहि करबौ खाइ लए हमरा कथी। हाँ तू चल नहि देखी चलबी तब ने पेट भरतौ जल्दी तब ने घरे जेबै। अपने आदमी गिरे सार। हे सार क्या कहै छी ना सार तू क्या कहली? बैठे सार बैठे। ए सार हमर सार छै तऽ सार कथी कहै तोरा? सार तू हमर सार कभी? तऽ सार नहि कहबो सार। तो बहिन के भतार तू सार कभी? हैं तखनी से तोरा सम सार जीजा नहीं लगबो तऽ सार के लगबो? सार के जाबी तऽ फाड़ देबो। सार जीजा से सार बदतमीजी सार जीजा लगबो सार जीजा इज्जत कर सार इज्जत। सार का देख के वो रुक ना। चल देख देख चुप सार चुप सार रिश्तेदार छै ताहि दुआरे तोरा छोड़ि दै छियौ सार नहीं तऽ सीधे बत्ती जी का। सार तू आए हमरा बाड़ी ले रुक ना सार तोरा हम देख के अबो। आठे बजल एबो नहीं केले अभी तक। हाय हेलो। केना? ठीक है ए। बैठो। खदेला ला बैठल छियै। गिर जाओ। कहू केना छी तऽ? लेट कथी में लगा देलियै? लेट दू अहाँके जो उ सार बनकुबरा है ओ बंठा। ओ सार बकरी चरबै छलै। हाँ। आ हम कहि देलियै, हम कहलियै हमर सार है ने। ओ सार कहि देले तऽ तोरा मुँह लगा लेने हैत। प्यार से कहै छली सार। हाँ। आ उल्टे हमरा कन्हा पर चढ़ै छल। भेने मारली खूम के धऽ। ये एहन ओहन सार के बकरी बकरी की भेमिया है सार, ओहि बकरी से बेसी एकरा भेमिया के लिअ। भेने खूम के मारली छो उ बंठावा हमरा से लगल खस करैत रहे घरे खूम के। अहाँ से? हाँ हमरा से। अहाँ तुरंत तखने हमरा कनि एकटा मैसेजो पठा देब। सार के तेहन मार मारबै से ई की मारली ग। सार के आप टांगो पर आ मुड़ी नीचा। ओ वाह वाह। आ सार के बीच में मारबै। ए हे माँ, एहन मार ताहि मारबै दुआरे ई कोइ- सार तब हमरा सार सार कहै छलै। रुक गए तोरा भाई हम देखेबो। ए, सुनू ना। कथी यौ? एना हम घुमि के अहाँ बैठल छी, नहि नीक लगैए हमरा। एना हम घुमि के बैठू ने हमरा दिस। अहाँ ला हम कथी सोचि के रखने छी से मालूम है? कथी? अहाँ के कहली हम तऽ मोटरसाइकिल किने लेने छियै। किने लेने छियै? अहाँ के लेल एगो स्कूटी कीन ओ, देब। वाह। कहिया किनबै यौ? ये फागुन में चढ़ते फागुन एगो स्कूटी अहाँ के नाम। फागुन में स्कूटी? तो? वाह। ए पावर है कि ओने बुझिया। औ कलम देखा दू, औ कलम पावर है। जे जहिया किनब तहिया अभी बहुते बात मनौनी, हम जाइ छी लेट भऽ गेलै घरे। जाइ छियै? हाँ। ए, नीक से जायब। होते लू ना। कतौ खरोच नहि लगो। हाँ होते जाइ छी। ध्यान राखब। गे माय गे माय कते लहरिया फुलायल है। और पाली तो एते लहरिया खबै, एते लहरिया खेबै न हम। बड़ नीक है और पाली, लेकिन बड़ नीक भेलै। देखिए भौजी? अच्छी। आय देखो ना बौआ कते लहरिया है। उ सब छोड़ू अभी देखनाइ। देखी ना हम कथी रिकॉर्ड कऽ के आयल छियै। फिल्म तिलिम? फिल्म नहि, उ हेमंती के पर्दाफाश। या देखियौ। गे my गे, गे my गे my, ये बड नीक कहली अहाँ यौ। हमरा कथी कहै छलै ई सार? कथू कहै घरे ने। हाँ। तऽ हमरा कहू ने सार के पाती पाती तेतारि देबै से सब बड कहै बड छलै। नीक कहली अहाँ रिकॉर्ड कऽ के, बुझलियै? अहीं हमर सच्चा देवर छियै। चलू आइ भैया के देख, चलू तऽ देखबै छी हेमंती बाली के। चलू सुतल है। ए जागू। की भेलै? ए की भेलै की नहि भेलै से कहू ने। कथी भेलैया? बेसी अहाँके अहाँ अपन बहिन पर गुमान छलै ने, शान छलै ने। बूढ़ भऽ गेलै आ तैयो बच्चा पर लागल छै तो। कथी बच्चा ये? बच्चा है वो। हाँ। ए, देखाउ तऽ तोर बौआ। पगड़ी आब गिरे वाला देखैया। देखो बच्चा के सच्चा। हया ला देखा। देखियो बच्चा के सच्चा। कहू तो रूपचन है। कतऽ गेलै छोरी? रूप सजा। कतऽ गेलो छोरी? बे आइला महारानी। हटू ना तऽ चल बैठे छी। ए खाना खेला? हाँ भैया खेलिए। आ प्रसादी खा, खोल तऽ भाई चप्पल। प्रसादी खा। हाँ प्रसादी दै छियौ। पूजा केलकै कतऽ ने। गेल छलियै? मोबाइल ला, मोबाइल ला। दा ना दा दू चार चप्पल। ए, बेसी ओहि का छोरा मर्दबा दरबा से के शौक छलै ने तऽ जाउ बैसू। ककरा संगे छलै तू? आइ सब गे संगे छलै। मोबाइल मोबाइल देखा, मोबाइल देखा। ना ना केकरा कहै छलै बीचे बीचे फाड़ि देबै? बोल ना। भैया माफ कर दो। काटि देबौ से कहि दै छियौ। सुन पहिले बात। नाक कटा कऽ धऽ देलक हमर। माफ कर दो नहीं है बोजी। हाँ, आ ओहि दिन हमरा केना फंसा देलियै? ओहि दिन हम भाई से बात नहि करै छलियै। आ हम फंसा देलकै। तोर तो ओकरा तोरा भर लभर काका छै तऽ बिगड़ल छै एतनी टा सँ। आँय, कते पचाउ मन में। जे सिखौआ से करता ने। हम सिखल। हाँ, हम ए, तू अभी तक गलती कर रहल छ बुझला ने। ओ इतना भौजी के मार लगा के तू कहल है मार लगा को दिया। अरे हम की जान गेलियै जे ई आगि लगबै है। कहै छै सलाइ के काठी एतबे टा के रहै है आ पूरा गाँव सुड्डाह कऽ दै है से से होइ छै। आरो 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 बचबे। नहीं माफ कर दो। माफ कऽ दे। आरो तू देबियो ओकरा संगे मिला। नहीं। हैं? जोन जोन मिला ना ना। पहिले हमर बात। ओकरे मरला से हेतै कि उ रूपचन्ना के घर में जाके कहऽ पड़तौ। ओकरा तऽ की करबै से देखियौ ना, बाप मतार रहै ओते शान बघारैत रहै है। ले चप्पल धर। चल चलू चल, ओकरा चल, घर चलू। चल। ए एक भोर जे छोड़ा निकललै से कतऽ है एखन तक? हमहूँ तऽ सेहे सोचै छी, जखनी तलिक नहि एलैया। कहलियै जाके देखियौ ना। हम केला देखिएगा? कान गेलै हीरो बाबू कतऽ घूमै छै हीरो बाबू है हीरो बाबू केहन केहन हीरो बाबू जीरो बाबू बनि गेलै आ ओ हीरो बाबू है कहाँ दन एकरा नहीं जे कुछो कहै छै ने तें एकर मन मार हाँ या हीरो बाबू एल हटा जे से हट के मैं आँय बैठ ना होता कुर्सी ना कुर्सी पर बैठना काट करे हमरा आर के ये कोन देख के। तमीज न रे हां तमीज हमरा कैसा केकरा कही तमीज है आँय, हैया ना सुन ना कदी पाउ सुना मुले आ गप कर छी तू कत छली तू कत छली गेल छली दोस्त जन घूमत ए घूमने से त खाना पीना नहीं खेबे सब तारी वाली खेली गो ओते से शिवा भैया आगा आगा ए, कथी है दे दो एहना जन्मा जन्मा के रोड पर छोड़बा हा कि प्रतिपाल करबा बढ़िया से आ यो हम क्या सोनी जन्मालन छै जन्मा दुनिया के छोड़ ना जाइ छी एक एकलौता बेटा छै हमर बुझलिए कि नहीं ए, ए, ओ काका मुंह समार के बाजा बुझला ए टांग पर टांग धऽ के चीर देबो से कहि दै छियै भाई ओना कैले बजै छी ए ओकरा समझाबै ए, कथी भेलै या रे एगो बेटा छ पूरा गुल खिलबै छ बहरा जाके ई कथी करे है बाध वन में जाके से है। पूछला तो एगो बेटा छी त कनी शान से जी छी हां मारबो थाना पर बाप के कही हमरा लग में नहीं शान चलता कथी भेलै से ए हमर ननद के ई पूरा फुसला के पटा के ओकरा फंसा लेने है हां नहीं बाप नहीं मैं गई ए कहि त मार मारे केला कथी तू मरबे देखला देखलिए देखला मार देबो से कहि दै छियै ए मार दे छा शिवा अखनी तक सांस बैठे छै कमाल अखनी तक तोरा त बिगाड़ के राख देलियै गरम हो तुम तोरा हैं अब कमाल खेले छी एकर आय कमाल कमाल ओकर ओकर बहिन के कल फुसियाबै छै तू ओकर बहिन के कल फुसियाबै छै तू तोरा की विचार होइ छ बोल ना जे अहिना अहिना जे है से गाँव में ई बदनाम होइत रहै हैं हे ए बाबू झूठ बाजी हां झूठ बजे है ओ बाबू हम बुझै छियै जहन पगड़ी बान्हि कऽ सीना चौड़ा कऽ हम गाँवमे चलै छी तेहन ई पगड़ी उतरबा के सीना के तोड़बा दे कते दिन से दुलार करै छियै तऽ तोरा कथी बुझाउ बाप हमर डरै हमरा से हम तऽ सुनैत निकाल के दे जल्दी एकटा एकटा बेटा एकटा बेटा कहि कऽ एकरा कपार पर चढ़ा लेलियै गे माय कते मारे छै मारतियो तऽ तू एहन नहि बिगड़ै हाँ माय कते मारते आरती उतार दियौ आरती उतार दियौ एक मिनट बाबू के भैया आइ के बाद एकरा कहि दो हमर ननद से नजर नहीं करे जा ना आँखि निकाल लिह नहीं जरा ऊपर रख देले हम नहीं तकबे नहीं तक आइ दिन से ओकरो हम पिटलियै या कटवा देलकै नाक कटवा देलकै ई। ए चाहे दूर कराउन एक नंबर के जाउ ने, कुल जाउ के ने सब। फायदा करतै अरे सुन ना ये ना सुन की कहै छियौ भीख उख मांगि कऽ जो तू खाइयो हमर घर में नहीं जो जो हमरा मर जाए बाबू बाबू तू हमर दुख त बुझा छाने हाँ तोहर दुख बुझे छौ तऽ तोरा बियाह करा दिया आय जवानी में हमरा दुनू प्राणी के घर से निकाल देबा से दुख बुझियो ना नहीं से निकालियो माय हां से निकालियो कथी कहले कहलिए आब एहन काम सब नहीं करबो हम सच्चो कहै छु माय नहीं करबे नहीं माय बाबू हमरा माफ कर दा अब तू जिया जिया कहबा मैं जिया जिया कहबे हम सिया सिया करब ओहिने रहबे तू बनि कतऽ ने देखै छियौ काल्हि से आ तकर बाद हम कहबू तोरा संग हम कथी ले तू कहै छै मैं हम ई सब फेंक देतियो यो खोल लियाओ खोलबे कैले आँय गरीब के बेटा छै हाँ। उ ओकरा संग हम भेटल नहि छै ओतने तू कहि दे यह मन चढ़ने कहै छी हम सब दिन यह मन चढ़ने हम की मन चढ़े ना हाँ गरीब के बेटा नहीं है बड़का अमीर के बेटा है